हमरो बुआ के कते देर लागि गेलै कटहर के पत्ता लाबऽ में। आ आइ के दिन ओहनो पंडित जी के फुर्सत नहीं रहै छै। कथी घर मनाइ छी भौजी? भगवान। लिअ कटहर के पत्ता हम लऽ के चलि एली हम। आ कते देर लगा देले, जानै छी आइ के दिन में पंडित जी फुर्सत में नहीं रहै है, तो यहाँ लेट लगा दै छै। हाल हाल कर लेब तऽ नहीं होत। से तऽ बुझलियै, आब कटहर के गाछियो छलै बेसी दूर छलै तऽ ओतऽ से तोड़ि के लाबे में टाइम आइ लागि लास्ट गेल। दिन तर्पण करे के, आइ नीक से बढ़िया से भऽ जाय से हम मानै छी, बुझलियै? सामान सब आरो सब ओरिया के धैलियै कि केना? हम देखियौ, कटहर के पत्ता हम लऽ अयली, चाउर हम कुटि देलियै, मौध हम धऽ देलियै, और कथी छूटल है या? अब हम जेठ बेटा छी से हमरा मालूम रहतै ओहिमे अब कथी दुन सब तिल जा जा ये तिल जौन बिसरा गेलै ये, उहे कहै छी कनी कनी याद पार दे करते करते हम बिसरा जाइ छी। ए भौजी, तिल जौ तऽ भऽ जेतै बुझलियै हम, लेकिन मखान, मौध, ओ गाय के दूध, ये ई सब फिट है, ई सब हम ओरिया के धर, खाली तिल जाओ ये छूट गेल। जाओ ना वही काकी घरे मांग लेब कनिका। कोन काकी घरे? ये कोन काकी है? ई कन्फ्यूज की काकी कहै छियै? हां, उहे काकी घरे जाओ ना, लाओ ना, तो हम ई इधर घरो छियै। हम गेली आइली। अरे हाल दबरिया बा, सुनू नहीं है अमर बुआ। हाँ भौजी। ओ अमर से पंडित जी के लेन ही चले अब साथे। होते होते। हाल हाल हम ताले धो दै छियै। अभियो तो लाज कर, अभियो तो तनिका विचार कर। ए। अरे अरे मर गेल गेलै बाबू तो हम बाहर रहिए, आगे तो तू लेने रही ना। ऐसा, तू जे पानी देबही तब न बाबू के कल्याण होते। कथी घंटा पानी नहीं देबही? ए सार बाबू जब जिंदा रहा तो जिंदो में नहीं कोनो काम करे, हाँ? मर गेलै तो मरलो में नहीं कोनो काम करे। कथी मर गेल? चल चल। कथी कह देलियो? कथी कह देलियो? चुपचाप चल घरे। नहीं जबी तू। हाँ, भोरे से तोरा खोजै छियौ। कहता लोग सब अभी जाइ छै नहा के कॉफी करतै। बता दो। ए, गोर लगै छियौ, आइ अंतिम दिन है, आइ कम से कम दही ना रस्सा संस्कार नहीं भूलना। होय के हमरा है ई छाड़ा कुल तऽ एको रत्ती सुनबे न करैत रहै छै। आइ सब लोक पिंडा देलकै बाप के बताय के, आ ई हमरा घर में की करै छै? ओही दिन से कहै छै पानी दै है, की करै छै? कहै छै दै छियौ, दै छियौ। काकी। आँय? कथी करै छी? घर अंगना धोइ छी बौआ। कहली काकी, अथी जौ आ तिल किनका दीती हमरा? एक पिंडा देलियै। हाँ, अब भैया तो नहीं है तो अब सब काम हमरे करे पड़े छै। हाँ, हाँ। भैया विदेश में है। जौ तिल किनका दूनो सब सामान है हमर भौजी ओरिया लेने। तो तऽ सेहो एगो बाप के पानि देलियो, मतार के पानि देलियो, हमर जे दुनू गरी से न कोस उखड़लकै आ न पानि दै छै, आ दारू पी के राति के अबै छै। आ, ये एहनो समय में दारू पी छै? ई मछलियो मांस खाइ छै, कथी हम कहियो? हे सब पापी आदमी सब है भैया सब, लेकिन कथी कहियो? हम तऽ मन कनिए तैयो हम अपन घर उर सफा कऽ दै छियै। आब हम माता पिता के हम की कहियो? देखै छियै हमरो बुआ कते देर लगा देलकै जौ तिल लाबऽ में। जतऽ जाही ओतऽ सैटे जाही। ताले हम सब चीज कऽ के ताले हम अथी कऽ लेली, ई लेट लगते, हम अपने जाइ छी, देखी कथी करऽ लगलै। एना नहीं करे के चाही, बुझली ने भैया सबके? आ बाप मर के चलि जाइ छै तऽ ओकरे स्वर्गवास में कथी कथी होइ छै, पंडीजी सब रहै छै कहैत, तही लागी ने बेटा ई सब करै छै। आ बेटा वही ला ने होइ छै। आ बेटा वही ला नहि होइ छै। आँय, आ देखो, देखियौ काकी, हमरा देह में भीड़ देती दारू। देखली, एते दिन पी जाओ, हम कुछो नहीं कहत रहे छियौ। आय कम से कम आय साँझ में पीती तो नहीं होता है, फिर उ भोरे से पीने हो। रे देखी, एगो ई बेटा है, कते संस्कारी बेटा है, आ तू नालायक केहन छै? ओ भैया, मतारे के डटे छ। आ ई होते ने है। हमरा कथी कहै छै? आगे रहे उ लेने कि हम कहलिए उ आगे लेने है। अइया है त कम से कम एकरा हाथ से करा दै छियै, बढ़िया पाइप होतै। आय ई नहीं रहतै त हम करती कि नहीं करती है? जेना का देखी जकर भैया है विदेश में त ई करी कि नहीं करी है? त खाली हमरे कहबे, एकरा नहीं समझेबी। रे रे देखी त केम चिकनी पानी ए का पाई जान लो पानी दे बाबू। हे देख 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 पानी ए दारू पीतौ तो अहिना होतौ। जेना तू करे छह ना तोरो धिया पुता तोरो साथ ओहने करतो। हां है दारू का आदम दै छै। दारू कह दिया हम तू सब कुछो कहला लेकिन ऊपर वाला सब देखे है बुझला। देखी देखी माई के कना देल। देखी भौजियो चल आले। काकी कैला कोनी छियै? के दारू देबै से कहै छै। काका दिया बाप मरि गेलै तकरा बालू दारू देबै। है अहाँ सब कोन बेटा छी? आय जीते जीते बुढ़वा के यहाँ सब अगाड़ी में खाए लागी नहीं दिए, आय दुख पर दुख दिए आ मरला के बादो एने दशा करै छियै। खत्म भ गेलै। जेहने जे यहाँ अपना बाप के जे दशा कर छी ना एकटा पानि देबे लागी जे अखन जे कहै छी दारू चलाबै कोनो चीज के नाम से अथी होय है। मांग लक पानि दिया छी, मांग लक नहीं त ठीक है ई ओहन भ गेलै, लेकिन अहाँ केहन छियै? हम तो से बात नहीं ने कहली। से बात करी ना ऊ बेटा त यहो बेटा छी। हाँ, हम छियै तो वो नहीं देते तो हम तो अंतिम अथी करबे करबै। आगे ही वो देने या हाय तो एकरा से पाइट होता है। देखो तो देखो तो अब ये मतारी के बारे में एहन बात बजी जाए। एक एगो बेटा नहीं ओकरा, तू चुप नहीं बोल। हम देबे पानी, तू चुप। हम पिंडा देबे, पिंडा सब कुटाल हम ना। चल हम देबे। तोहर शरबत करने चाहे बुझलो, जा ऐसे जा। जा जा हां भागल है भागल। काकी हमरा ज्योति लाइन दिए। हां आन दे। एकरा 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 सुता दही केहू ना। देखियो तो भौजी केहन बेटा। हमे जाइ छी, हमे हमे कथी कर छी? ठीक ऊ भाई अहाँ के कनी दरपिया तरपिया निकल गेल, निकम्मा निकल गेल, कम से कम अहाँ त बाप दिया बुझतियै। रात में समझा के कहलियै, रात में कहल कि नहीं पीबै। दुनू भाई तेहने छी, कथी एक दोसर के आरोप लगाव छी। काकी हमर बात जल्दी लगे, हम पंडित जी का घर चला दे तो वो घुस के चल होते होला। हम स्नान करै छी। नमस्कार दर्शकबिन, अपने सभी एपिसोड देख लिया, केहन लागल नहीं लागल अहाँ सब कमेंट बॉक्स में आबि के अपने सब प्रक्रिया देबै। लेकिन अपना सबके समाज में एहनो एहनो बेटा सब छै जे बाप मरला के बाद में बिसरि जाइ छै कि हमरा की करे के है, हमर की काज है। बाप मरला के बाद में हमरा जिंदा में तो जेहन तेहन, मरला के बाद में बाप प्रति आदमी अपना सबके हिंदू धर्म में जे प्रक्रिया होइ छै, जे काम काज होइ छै से आजकल बिसरि के हमरे जकाँ जे देख लिअ दारू शराब में डूबी छै, माछ मछली खाइ छै, मुदा अपना बाप के अपना माय के तर्पण जे कहै अपना सबके समाज में जे तर्पण नहि दै छै। यदि आइ के दिन में जे कोई तर्पण न दै छै तऽ अपना सबके समाज में लिखल छै जे 1 साल तक ला बाप महतारी बगैर प्यासले रहै छै। कहू तऽ हम अहाँ 1 घंटा बगैर प्यासले नहीं रहि सकै छियै, मरला के बाद में बाप महतारी 1 साल तक ला प्यासले रहै छै। तैं अपने सब एना नहीं करी, अपन अपन माता पिता के एहने जिनका माता पिता नहीं छथिन, स्वर्गवास भऽ गेल छथिन, उनका जे है से अपने सब तर्पण दी, एहने पूजा प्रतिष्ठा करी ताकि उनका आत्मा के शांति मिले। अपने सबसे यही आग्रह है कि अपना सब कोई सभ्य समाज हिंदू समाज अपन धर्म अपन परंपरा के नहीं बिसरी जी, आ एहि परंपरा के कायम राखी जी। नमस्कार।